नथिया टूटल सैया खटिया पर जान मारै छी लाली लगा। आगे कथी करै छै गे एते देर से? की आँय? करै छै? चूल्हा पजारै छै, नहि देखै छी? चूल्हा पझारै छै, एते देर से चूल्हे तू जरै छै नहि? तब आँय, चल जो धान उठो, हम अपने खाना बना लेब। जो जो जो। खाना बनेबी ना? हाँ, हम खाना बना ले लेब। और नीके छौ, बना ले। नीके छै। हमरा तऽ बनैये ला नहिये आबै छै। ओ खाय ला आबै छौ? नहि आबै छै बनाय ला। खाय ला हमर आबै छौ ने, हमर खाय ला। घर में तऽ अपने नौकर सब बैठल छौ, बुझली? नौकर छै तऽ किया चलि एले तऽ? आँय? किया, कथी ला नहि एबो? नौकर छै घर में तऽ कथी देख के हमरा दूल्हा से शादी कऽ लेलही? तोरा देख के नहि ने करलियै, तोर दूल्हा देख के करलियै हमर ना। दूल्हा के कथी देख के कऽ लेलही तऽ? तो हम हमरा था छै ना कथी आइए देख के तऽ खाना तऽ करलियै। बनाबी के पड़तौ ना। हाँ ले, बना खाना, तू ही बना। नौकर छै तऽ हम खाना बना के देबो खाय ला? तब तो अपने कहली ना खाय ला खाना होइ छौ। बनेबो, ले बना। जो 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 जो, भाग यहाँ से। हाँ, बना, हट, जो। हम अपने खाना बनबै छी। बना। आगे भगै छी कहाँ गे, जाइ छी कहाँ? जाइ छै सुते ला। हे, सुतला जेबही? हाँ। चले धान उठाम, खाना बनेबो तऽ। नहीं उठेबो, तू ही केना उठा नहीं ले। उठेबी तू? धान उठाही। नहीं उठेबो। उठाबे के होतो। नहीं उठेबो। हम एकेटा काम करबै, या तऽ धान उठेबै या तऽ खाना बनेबो। नहीं, तू ही अली ना खाना बनाए ला, ले खानो बना, धानो उठा, हम नहीं हाँ करबो। तऽ हम खाना बनेबै कि धान उठेबै? तू धान उठो। नहीं उठेबो धान। केना नहीं उठेबी तू? कथी तोरा ला उठाबे उठेबो? पड़तौ। कथी ला उठेबो? उठाबे पड़तौ नहीं तोरा। उठेबो। हे, ओते महारानी नहीं बन, बुझले? महारानीये खाहु ला छी हम। नहीं देबो। महारानीये छी हम। खाहु ला नहीं देबो, बहुत भ गेलो। खाय ला तू नहीं देबी? हाँ, तोरो हम हम नहीं नहीं देबो खाय ला। तू केना नहीं देबो? तऽ बनबऽ ला आबै छौ? हाँ? आँय, केहन के घर के छै से बनबो नहीं आबै छौ, खानो हमरा नहीं बनबो आबै छौ। हमरा तऽ होटल से ऑर्डर हेतै। ए, ऑर्डर एते कहां? विदेश हाँ। से एते तोरा, विदेश विदेश से से एते एते खाना। हां, देख मुंह जे लगै छौ हाँ, कहा दून। अपना मुंह विदेश से देखना। अबै छौ खाना। अपना चल, मुंह देख। पहले धान उठा। नहीं उठेबो। एहने के लिए एलियै हमरा से झगड़ा करला? केहन के उठा के लेल से नहीं हमरा समझ में अबैया। तू हमरा नहीं जिए देबी मोटकी गया? कथी ला जिए ला नहीं देबो? एहि तू खातिर। हमरा भगा के आनली तऽ की करली तू? तऽ भगा- घर में चूल्हा बाले नहीं पड़तो, हमरा घर में सब चीज छै। भगा के लेते तऽ खाय ला बना के दिए खाइ। हमर घर में सब चीज छले ना। तऽ किया भाग के चलि एली? घरे में किया नहीं रहली? तो चुप। आज पहले तऽ खाना बनाबी टा पड़तो। नहीं बनेबो। एकटा देखै बात छियै केना कह बनबै छी। घर वाला के खुशी तो और खुशी छियो कि ने? तऽ हमरा नहीं आबै छै तऽ हम नहीं बनेबो। अनिया कत कहियो कहाँ धान गया उठेला, अनिया? नहीं खाना बनबाबै छै कत तऽ। कहाँ से झड़, कत कहाँ कपार में दोसर छोड़ा नहीं भेटलो क्या? दोसर छोड़ा नहीं। नहीं कोई भेटलो। भेटले कहाँ दिन नौकर है घर में खाना बने वाला, तऽ किया तोहर चली जे गेली? छै, तू छोट छी ना? हाँ। तोहर छोट की गई कुरी धान उठा और तू ही उठा। की हम खाना बनेबै धान उठाबै? आँय? तू नहीं करबी तो हम करबो। हम तऽ नहीं करबो, हमरा नहीं आबै छै उठाय ला। तऽ हमहूँ नहि करबै। हम तोरा संग में कह देबो, कहीं ना अखनी करबै मोट की। ले ठीक छै। एनिया हरदम रहे जी झगड़े के उसकुर ताके में सुनो ना। आ खाना हम बनाए तऽ हम धान नहीं उठाएब, उहो उठावे ला कहियो। बाप रे गे, तू तऽ ठोरे पर बड़ी पकबै छी, एकरा नहीं जिए देबी तू? तऽ किया खाना और बनेबै, हम घरो के सब काम करबै, धान एते उठेबै। एते हट हट किया करै छी? तऽ कथी कहू हम अहाँके? आँय, खाली खाय ला लेलियै हन, खाय ला लेलियै हन खाली। धीरे धीरे काम सीखते, स्टैंडर्ड शहर के छी काठमांडू के। ए तऽ कहूँ विदेश के रहतै, ओहिसँ हमरा की मतलब? करतै तब ने सीखतै। आँय, नहीं काम करबो, करबै नहीं ने? हाँ, करबो, देखै नहीं छियै? करबो। नहीं हाँ, हाँ, करतै, शांत नहीं कर। करतै। कथी ला करब की करबो? होतै? कथी ला करबो? हम बकरियो सब लेबै, बनो के काम करबै या घरो के काम करबै? आँय, सब काम हमही करियै? एना कर। हाँ, काम बोलू। फाँटि ले। हाँ, फाँटि दिअ। अंगना में तू करिया, दुआरि पर ही करते, दुआरि पर ही करते तऽ अंगना में तू बोल कोन ठीक काम है। लेबी? हम दुआरि के करबै। दुआरि के? अंगना में हल्लुक काम छै बुझली, खाना मात्रे बनबऽ पड़तो और छड़ तर काढ़ा के फेंकऽ पड़तो, जैतना मन तू तैतना छड़ काटि के फेंक दिए दुआरि पर कऽ, अपन ही साफ करैत रहते। ई भेलै नौड़ी, तू भेली मलकै। हमरा उ चूल्हा जलाय नहीं आबै छौ। तऽ हमर मुँह जलाय लए आबै छौ? हे भगवान, हम कहियो चूल्हा जलले नहीं छियै तऽ। चूल्हा जलबऽ नहीं आबै छै। एना कर, कागज छौ ने कागज? हाँ। कागज दे दिए चूल्हा में, कम मटिया तेल दे छिट दिया अगले दे। ए, खूब धर। मोटिया तेल नहीं देबै। मोटिया तेल से जते चूल्हा धरबा, हम केना धरा लै छियै? मोटिया तेल के नामो नहीं लेब हम। जलाइब कथी घर में जे मोटिया तेल देबै? हमरा आर का रहा देबी कि तू असगरे रहबी? रहा देबै, लेकिन हम मोटिया तेल नहीं देब खाना बनबे ला। हमरा नहीं आबै छै जलाय। हाँ, जेकरा नहीं जे पजारल। हाँ, तऽ नहीं होइ छै तऽ अहाँ समझो, उ समझे। खाय ला होइ छै 10 बेर का। मारबो नहीं देबो। हे, हमरा मारबै? डर नहीं कभी पकड़ के हम टिप देब। हमरा मारबै? बकनेड़ी मैदान। ज्यादा बोलो ने, कहि देली। कहियो चुपचाप काम कर। भैया चल बैठ ले, काम करबै, बैठ बैठ। बैठू। बैठू। हमहूँ ने बना के देब, हमहूँ बैठे छी। जाओ, हमहूँ ने एकोटा काम करबै, रह दियौ। हाँ, नहीं कर जो। नहीं करबै, खा हम लिहऽ। जाइ छियै होटल में खाय ला। ए, होटल में जाइ छै? हाँ। चल ना, केना चलै छै? घर से बाहर हो ना, कनी देख लेबो, चल। एना चल, करू। देखै छियै। ए हम फोन करबो तऽ एते एते ए कनिया देखले छौ दिना केना के कबै छौ लागी। तकरो टांग हाथ तोड़ के बैठा देबो कनिया दिना के लागी तू चलि जो कतऽ चल जिया गाम नहि जेबो गाम एते रहबो खाना बनाबे के हेतै तऽ हेतै खाना बनेतै नहि आ तऽ नहि बनेबो तऽ नहि बनेबो अच्छा देख ले छियौ हाँ अच्छा हमहूँ देखै छी आ खसी लके जेबी हम लऽ के जाइ छी हम कहली ने बाहर के काम हम करब एले जो। घर के काम करतै जो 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 आँय गए बोलू छुतारनिया छी तू अहाँ कथी छी हम छुतर नहि छी अहाँ कथी छी देखी तऽ एहन शरीर है तऽ एहन ए ओहि पर लोभा गेली के काम करनी के केहने से नहीं देखै छियै आ करनी के करनी के केहन कथी छै है ओकर बड़ाई लेबै तऽ ओकर हाँ बड़ाई कथी लग- ओकर ओकर हाँ बड़ाई लेबै ओ अच्छा है, हम खराब हो गेली आँय तोरा सोजा मारे तू देखै छी तऽ कथी एकरो हम पकड़ के देब ठोक कर एकरा मारबी? तोरा कथी के तऽ तोरा छोड़ देबो। अस्थिर हमर घर वाला के मार ठीक है छै अस्थिर अस्थिर ठीक छै ओइ पने खसिया के दे पड़ गए सकमा चुन पातर छियै और हमरो घर वाला के मारबी की मतलब ले या अरे या चल अरे रा ना या छोड़ ना देबो अभी तो पारा तोरी तोरा मारबो हमरो मारबी दुनू के अरे आगे हमरो मारबी तोरी केकरो नहीं छोड़बो चल बाबू सा कथी अहाँ करे लगली अहाँ करे ओ बाबा अहाँ एते करै छी आर अहाँ कनै छी अगे गुदगर छै त ईट ना मारले जो फाटी कहाँ मार ओइ मार ओइ मार हम कपड़ा जरा पेट में मारियो त चल एने आ। हाँ कहियो खाना बनबे ला गो दुईटा मौगी गो एता बैठ एने आइए जनकपुर बा हाँ बोलू एने करना हाँ आब जे हम काइए ले लिए कनिया तू समझदार छी तू जे छै से एकरा नहि समझेबी बुझेबी तऽ कल्चरमे केना कऽ घुल मिलतै उ समझा वाला नहीं छै सीखा वाला समझे वाला के लक्षण भगवान दोसरे रंग देले रही छै उ लड़े वाला है खाली जले सीखते तब ना समझेबै लड़ाइ नहि करतै तोहर बोली नहि बुझै छौ नीक से तैं लड़ाइ भए ए जाइ छै। नहीं बुझै छै तऽ नहीं बुझा दियौ कहियो खाना बनबै अहाँके बोली बुझैया ना अहाँके बात मानतै ना आ हरदम अंगने मे रहबै हम हाँ रहे के तो ओकरा सिखा दियौ कि लड़ाई नहीं करिए एना एना काम करे तब अहाँ बाहर जाए अहाँके कानमे एकटा बात कहै छी हाँ बोलू ना ई जे कनि प्रेम से कही ने एकरा हे बोल बोलू ना तऽ प्रेम से कहन कहिए बोलू कहलखिन हँ हाँ अहाँ कह हम्म हमर मन टीका बना कऽ आनि दब अच्छा ठीक है नहीं लबै तब आनबै अच्छा ठीक है चलू मान गेली हम तब आब एकरा नीक से रह देबी ना राहत देबै लेकिन काम कर दे तहने राहत देबै। करते एने हाँ चल तू एने जो ना हम कतला हम नहीं जाओ कथी है छोकरा कनिया कला के लागी जौन अच्छा बाते ठीक ने हाँ बुझै बोलू छी। तोरा जे छै हाँ टांग में हाँ विदेशिया पैदल कीन देबो बुझली हाँ एकरा से झगड़ा कथी नहीं सिखऽ करियो लगली मर्दाबा हेतै ली एकरा नमस्कार करी हम कथी करबो नहीं एके- नहीं करबो हम एके बेर करी ना नहीं करबो देखली नहीं करतौ तऽ हमरा घर में नहीं रहतै हाँ एक बेर करी सिखा दियो तऽ हम सिखा देबै हाँ। हम सिखा दिए एकरा नमस्कार करला कपड़ तोरा तू हमरा की सोच लेलहन कथी समझ टटीबा कहाँ के सरदुआ की समझ लेलहन हमरा पहले तू सिखेबी तब ना हम करबो हम सिखा दे हम एकरा पैर पकड़ियौ तोरा अच्छा लगतौ कि हम बड़ होके एकरा पैर पकड़बै तू सीखे आँय? सिखैले की नहीं चाहै सिखै छी ने कि हम हम तोरा पैर पकड़िया पकड़ियै? सिखाही तू तू सिखाही तू लड़ियन तू सिखाही हम अरे केना तू सिखेबै? नुगड़ा नमस्कार नमस्कार ऐना करी ने ओकरो दे घट जेतौ गे मोटकी एकरा करी ने तैना कर लिए नमस्कार या। देखली कहाँ कलकै एकरा नाक के सामने गोड़ लगी ना नमस्ते हाँ, गोर चल, चल, लागलियै, ठीक छै। भेलो? चल चल ठीक छै अखनी ने अखनी गोर लागलियै हमरा अगर पायल नहीं मिलते तब देखिए की कहलियै पायल ओकरा तू पायल बना कऽ देबही है तो ओकरा टांग के छै तोहर मन टीका ऊपर में रहतो माथा पर माथा पर दे की मतलब तू ओकरा पायल किया देबही की समझ तू ओकरा पायल देबही मन टीका भेलै बड़का चीज की पायल भेलै बड़का कुछो नहीं भेलै हमरा ओकरा कुछो नहीं देबऽ के छै कुछो नहीं देबही तू तऽ हमरा घर में रहतै आ नहीं तऽ नहीं रहतै दांत केना खींचै छै कहले नहीं नहीं रहता हमरा घर में तू पायल पायल देबही तू एते तोरा हिम्मत भऽ गेलै पायल देबही तू आ हमरा सामने ई पहिन लेतै आँय टांग के काटि देबै हम टांग के अरे बाबा बुझली? मन टीका सुहाग है छै हाँ होइ छै जनै छियै लेकिन तू पायल एकरा नहीं देबही नहीं तऽ तोरो टांग काटबै एकर काटि देबै देख लेबै केना पहिन लेतै से पायल नहीं देबै कदी दिल कुछो है पायल हमरा कुछ नहीं नहीं मिलते देबै। तब हाँ। देखिए अहाँ हाँ आ जो जो दुनू जो जना जो झगड़ा जो करियौ। अच्छा गए दुनू एते जना झगड़ा बजली करियौ, हम अगर आराम से सुने बैठै ने छी। मोटकी अगे एते बजली खानो बनेबी खेबो करबै खाना हम नहीं हमहूँ बनेबै नहीं बनेबै खाना जा। हमरा नहीं आबै छै बनाय लए बड्ड भूख लागल है तऽ अपने बना कऽ खा लिअ जाइ छियै नहि सुतै लए बनबै। हम ओ सुतै लए जाइ छै हम की बैठल रहबै हमहूँ जाइ छियै सुतै लए जोगे नक हाँ, जो। भेड़ी सब हमहूँ जेबै सुतै लए जाउ ले सुत बैठ खो का हाँ, जाओ, एतै जाओ। आ। एतै आगे गे मोटकी की भेलो ए दैया जब से हुई है शादी आंसू बहा रहा की हूँ भेलो दुटा कनिया कुर्सी पर बैठ के लिपस्टिक लगा कथी लए बोललियै रहा हम है ओतऽ बैठबै। चलू खाना बनाउ। हम नहीं रहबो, हम जाइ छियै अगे सुतै लए। तोरा आर का फिल्म के हीरोइन बुझै छी अपना आप को। तऽ हम कम छियै हीरोइन से? उ हीरोइन है तऽ खाना नहीं बनेतै, हम खाना साला लगा बनेबै। साला। रुकू ला दै छी। हम जाइ छियै एहन सुतै लए। जबरदस्त कनिया नहीं करियो। हम जाइ छियै सुतै लए, अहाँ खाना बनाउ, हमरा आन दिअ। अगे साला लाने गए मोटकी पतर की। हाँ, लिअ लिअ साला लिअ, चिल्लाय लगै छै केना जोर से। जल्दी खाना बनाइया। कथी खेबी? पाड़ा के माछ खेबो हम। छी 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 छी, हेर आ भगवान तू? की नाम लै छै, कहाँ से आ गेलै अघोरिन पपिनिया कहाँ के। हमरा मुर्गा बना दियौ, हम ओकरे जकाँ छी अघोरी जे मुर्गा? पाड़ा भैंस खायब। हाँ हम जे वैष्णव आदमी छै गए, सोचलिए हम अपना ला बैठल छियै खाना बनबै ला। तऽ अहाँ तऽ अपने बनाबिते छी, अहाँके जे मन यऽ से बना कऽ जल्दी खा लिअ। बना दिअ। एना करियो। हाँ बोलू। तोरा आर का मिस मिस काटे खाना बना दै छौ, बुझली? मिस कट हाँ। खाना? हाँ। कथी के कहै छी मिस कट हम खाना? मुर्गा के माछ नहीं खाइ छियै। अरे पड़ा के खा छी ना। हाँ। पड़ा के एक साइड में रहते, मुर्गा के एक साइड में रहते, बुझली? केना एगो बर्तन में एक साइड में रहतै? अरे खद कहते तब न मिलते। नहीं, हमरा पहले मुर्गा बना के रख दिया, तब ओकरा पारा भैंस कुछ देबै बना के। हाँ तोरा आर के बना के खा के सुति रही। हाँ हम नया बर्तन कीन के अनबै तब अपन साग पात हम बनेबै। की हाँ, रे? जल्दी अपन बना राखब, दिअ, हमरा अपन भूख बना लागल छै, जाइ छी सुतै लए। हमरा जे तेल लगा नहीं छुड़ रहली तोरा आर का, तो तोरा आर हम का जाइ छी बाबू के सुतै लए, बियाह हमरा देखाबै छियौ। अच्छा, हमरा बना पाड़ा दू के खाना। माछ बना के आन दिअ, हम नहीं जानै छी। हाँ, जो। हाँ जाइ छी। जाइ छी हमहूँ सुतब, जाउ, बनि जो। जायत खाना तऽ बोलब, बुझलियै? जो जहिया से हमरा बियाह क्या कहलू मोटकी कोने ली गे, अगे खर ननी अन्ने धात कहै छै गे। गे मोटकी गे, गे पतार की जा। अब हम पड़ा मांस कतऽ से आनिए, मुर्गा मांस कतऽ से आनिए, आ तब हम अपन वैष्णव खाना कखनी बनाबी? मौगिया से टेरे नहि छै यार, छोड़ि दै छी। हमहूँ बरू होटलेमे खा लेबै, कनी काल मारिए ने खेबै। मारि खाके टाइम हेतै ताहि दिना सुति रहबै, जाँतलो जेतै। जो नहि खेबै जो तऽ को बापके हुंडिया गे मोटकी सब दूटा बहरिया करना आ पैदले बाबा धाम जेने बराबर छै। पकड़ने रहियै हम नहि करबै, आब जाइ छियै होटलेमे छै।